अहाँ नेता भए कऽ सेवा करऽ लए चाहै छियै, लेकिन जनता सब बुझै नहि यऽ आ नहि बुझै छै तऽ बाप कोइ नेता हम खेती बाड़ी करबै, केतारी उपजेबै, मसुरी उपजेबै, गहूम उपजेबै, धान उपजेबै, अपने गाममे रहू, बेचबै, बढ़िआँ से खेबै पीबै रहबै। कहू कते टका सटलै भोटमे? तब सएह तऽ सोचै छियै अहाँके कते टका सटलै। आइ जे ओ टका हमरा रहतै तऽ हम तीन तल्ला बिल्डिंग नहि तानि लेतियै? हमरा तऽ आइ आबैए पैसा। तब अखनी अपना घरो बना लेतियै, घर दुआर सब भए जेतै, 2 टका बैंकोमे रहतियै। बाप रे, पैसा लए लै छै, भोट नहि दै छै, से हमरा कते अजीब लगैए। तऽ से तऽ अहाँ बुझबै। सब टाका पैसा हम जनता सबके दए दए एलियै, 2-2 हजार 3-3 हजार करि कऽ, लेकिन कोइ अहाँके वोट नहि देलक। आइ हारि गेलियै तऽ ताहि दुआरे हमरा वोट तो ओहन नहि हमरा खड़ा होइ के छै अहाँके नेता पानी करैके लेल। चलू गाममे सब काज करू। बाप रे, एकटा बात कहब, जकरे पर विश्वास करै छी सएह गला काटै। हँ तऽ से तऽ अहाँ जानबै ने। अहाँके हम कहैत रही यौ नेता पानी नहि करू, नेता नेता लड़नो से हमरा अहाँके जनता सेवा नहि, जनता नहि साथ दे, लेकिन अहाँ जनतेके सेवा करे जाइत रहियै। आइ जनता के सेवा कर लेते ने, आइ भोगलियै। अब विकास होइ छै ने जनता सका, ओहिना भाना विकास नहि छै, नीक नेता के नहि चुनै छै। चलू। सएह तऽ अहाँ सनक एहन देवता नेता के जे नहि राति के कहू जे फोन करे हॉस्पिटल में भरना रहे तकरा लए जाइए, कहे एहिठिना खाद छै, ट्रैक्टर लए कऽ माटि भरवा दिए, ओहि विद्यार्थी के हेल्प कए दिए, तब रोड एहन के बना देलियै तब नहि जीतलियै। आइ यौ ओहन नीक गाम मे जाकऽ ओहन थालम थाल दे गाम मे नीक बना देलियै, अखनी एको जनता नाम लैया? ओहिठिना जनता के दुख छै, सुख नहि छै, हम बुझि गेलियै। बुझि गेलियै तऽ ताहि दुआरे आब से अहाँ नहि नेतागिरी करब, आइ से नेतागिरी भूलिए जाउ, जैसे हमरो 2 टाका बचत घर। चलू गाम। चलो। चलो थकहरबा जनता सरकार देखे कोन जरूरी। से तऽ अहाँ बुझबै ने जनता सब कते। वाह रामलाल, भए गेलौ नेतागिरी के नेता बनल? से पुछियो बेटा से। आब केहन मन भेलौ? आब ई do के कहियो बेच देला के बाद जाके नेतागिरी कर। तोरा कहना रहियै ने, रात के जे थाक थाक पैसा लै छली, भागै छली, कहिया रे रामलाल खड़ा हो ताकबो करै छली उनैट के रामलाल। तखन तऽ टका घमंडी रहे ने। केहन मन भेलो? आब तऽ हमरा गोढ़ा खेत जेतै 10 कट्ठा, आब हमरा तिरमिरी आबै छै, हम बुझलियै हारि गेलै। ओए वाला जखनी सुनलियै हमे जे हारि गेलै रामलाल नेतागिरी में, आब खौ के कर ना नेता मंत्री बनबे ने, या मंत्री बन मंत्री या रागे। हाँ हम नेता पनी नहीं करबे, हम गामे में रहबे, खेती पथारी करबे, आराम से धान तान उपजेबे, केतारी आलू एकदम मौसरी चिकना गहूम ओकरे बोरा बोरा बेचबे, खेबे पीबे, आराम से रहबे। जनता एहिठिना के ठीक नहीं छै, नीक नेता के वोट देल नहीं चाहे। दुख ताकै छै एहिठिन के जनता, दुख। हाँ ठीके कहै छी। दुख ताकै छै, नीक नेता के जितबै लए नहि चाहै छै। टका पर उतरि गेल छै, सब नेता सब टका लै छलै। आ जीत के जाइ छै तब नेता से एको बेर देखैयो लए नहि आबै छै जनता के की ठीक करै छै। अपन दुआर जे गैहार रहे, कहियो कहलियै अरे रामलाल 4 ट्रैक्टर माटि गिरा दही थाल भए जाइ छै, से तोरा नहि सुनमा भेलो। आ लोक एकदम से बाप रे दुआर रोड गली कुच्ची ट्रैक्टर के ट्रैक्टर गिट्टी माटि गिरा देली। आ हमरा हेतै ओहिसँ भेलै कोनो सफल? हम तऽ कहि आ जे ओते टका रखतै रामलाल हमरा तऽ बिल्डिंग दए दै छियै, हम 2 महल के मकान बना लै छियै। तोरा बारम्बार हटलियौ, एहिठिन के जनता नहि नीक छै, शैतान जनता छै, टका लए लेतौ बाप के हुड़िया देखा देतौ, बुझली? जनता से कोई नीक नेता के छनलकै आइ तलिक मे? जखनिये हम सुनलियै ओ चौड़ा टोल पर एलै रामलाल हारि गेलै नेतागिरी मे, हम दर्रा के खसि पड़लियै। चलि गेलै हमर बड़ा खेत रे रामलाल। अरे टेंशन नहीं ले माँ, जते पैसा हम गमेलिए या ओते तोरा गृहस्थी क्या का टोटल पैसा घुरा देबो। पैसा के तिरमिरी आबै छै रामलाल हमरा या के भाव की भेलो 25 गे? लाख रुपैया केना हमर करै छै? चलि गेलै की रामलाल, भेलो? हारि गेलौ नेता। हे प्रणाम। जनता हरा देलकै, 25 लाख रुपैया के फाइन उठा देलको ई। कहलकै मंत्री बनबै नेता बनबै। की भए गेलै भैया? छोड़ दही, टेंशन नहीं ले। मंत्री भए गेलै की भए गेलै? मेयर के चुनाव फेर आबै छै ने, मेयर वाला ना लागी। भागल तऽ भागल के भागले के नहि भागले तऽ गेलियै। एकटा भाग गेलै या दोसर तऽ जो फेर आब एकटा भी अथी आबै छै। जो जो ना जो ना रे छै जो फेर चढ़बै छी ओकरा। सब ने तऽ फेर चढ़बै ले यदि सिखबै ले ओकरा दिमाग के फेर ई घर में आबू चोहटी डाबर एक बना बार तऽ चल घर चल। एक बार तऽ हारि के गेलै आ फेर होइ छै खड़ा छै। फेर वही घर पर चढ़ता नहीं लौटे चल घर। अब नहीं लड़बै में आगे। आ, चल घर चल, आब नहीं छै लड़ै के, किछो नहि बनै के छै। जनता के बहुत सेवा कए देलकै। और जते पैसा खर्चा केलियो ना हाँ सब हम गृहस्थी के आगा किसानी के आगा चिन्ह गेलियै। एहिठिना के जनता के, ओहिठिना के जनता के सुख नहीं चाही, दुख चाही। हाँ चल से घर। अहाँ बुझियौ ने। नहीं छै नेता बने के आब कुछो। नहीं लड़बै आब। अहाँ बड़ जनता के सेवा करे के लिए ने आइ भोगू ने। एक टका रहै छै हम की ने टको सब जनता के दए देलकै अपना एक अभी खाली भए गेलै, बड़ चिकन भेलै ने। 5 टका जे जनता के नहि देतियै, अपना घर पर दियै ने। नहि भेलै जे केलकै से।